जाहिमे अघर बथुआ हो। है ने? हाँ। खूब मन लगा के तोड़ब। हाँ, मुड़ी मचरा आरके खेतमे जेबो करै छी, सागो नहि होइया, झूठे के लड़ाई झगड़ा सब सब भऽ जाइया। बथुआ ला? हाँ, चलू चिकन खेत। उम्हर चल भौजी। चलू ने। आइए बुची। हाँ। अहाँके बड़ नीक अदा आबैया। ओहि बुढ़वा के, फुचाइ बुढ़वा के एके बेर आँखि मारलियै आ बुढ़वा के पटा लेलियै, बुढ़वा के सब सरिसो उखाड़ि लेलियै। आइए जाउ। अहाँ लहिरामे जब ई हाल करै छी तऽ ससुरारि जेबै तऽ अहाँ कतेक एकदम सब पटा कऽ हलाल करि देबै। ससुराल में हम कनिया रहबै भौजी। हाँ। हाँ, घरे भर के काज करबै। बाहर निकले के समय भेटतियै तऽ सही में हम कते बुढ़वा के आंख मार मार के चित कऽ देने रहितियै। सुनू ने। हाँ। तऽ अहाँके मजाकमे ने हम बिसैरे गेलियै। कोनो देखती तऽ की कहतै? बाप रे, फलनामा के पुतोह के देखलियै ये। एहिमे बथुआ तऽ छिटते नहि छै। आगू चलू ने आगू। बथुआ के साग और की भौजी? हमर झोरा। हमर झोरा। आ भात। हाँ। हमरा बड़ नीक लागै छै। तोरू नहीं में। सुनू ने। हाँ, ककरो खेत छी, साग से मतलब छी, तोरू। चलू ने ओन्ने, एने बथुआ नहि छै। हाँ, इहो ठीके कहलियै अहाँ। उमर बड़का बड़का बथुआ हेतै की? हाँ। आइए भौजी। हाँ। अहाँ अपना नैहरा में साग तोड़े जाइए? हाँ, सब दिन को। असगर जाइए कि कोनो छोरा संगे? नहीं। हाँ? हमें एगो हमें रहिए, एगो हमर सहेली रहे, बोलिए। हाँ। आ जाइए दोनों साग तोड़े ला, आ छौड़ा यार से पीछे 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 खूब मजाक उड़बे हमरा सबके, बोलिए। हाँ। ए, आ, साग तोड़ के रख लिया, छौड़ा आर संगे रंग रभस करैत रहै छलियै मकई खेत में हमसब। भौजी, एहिमे तोड़ब? हाँ, ई तोड़ू ने। आ? ओने चलू ने, ओने। मटर के साग छियै एहिमे ये। खेसारियो छै ये। बाप रे, बड़ नीक साग छै। एहिमे तोड़ू ने। हाँ, ई तोड़ू। रुकू ने। हाँ। हम ई बिछा दै छी, एहिमे साग रखब। ए, खोइछा में रखबै। नहि, एहे पर रखब, हम सारी सुत्ता मुँह ढकि लै छी। खेत में कोन देखे आबै छै भौजी? खेत वाला आर कोइ चलि एतै। एकटा बात पूछू? बोलू ने। आइए भौजी। आँय? अहाँके नैहरा में मन लगै छल कि एतऽ ससुरा में? नैहरा वाला बात थोड़ी होइ छै ससुरारिमे। हमरा तऽ नैहरेमे मोन लागै छलै। नैहरमे कते आजादी रहै छै, खाइ छलियै, घूमै छलियै, सहेली सब संगे खूब मौज मस्ती करै छलियै। एतऽ मन नहि लगैया अहाँके? नहि, नैहर वाला बाते कुछ और रहै छै। किया भौजी? एतऽ खाय लए बनबै छियै, भरि दिन घरके काम काज देखऽ पड़ै छै, तऽ की घरे भर रहऽ पड़ैया की? हाँ। नैहरा में भर गाँव बौआइ छलियै ने? हाँ। हाँ? बहिना आइए भौजी, तऽ हमहूँ सासुर जेबै तऽ हमर बियाह जे हेतै तऽ हम सासुर जेबै तऽ हम घरेमे रहबै की? हाँ। गाँव घूमे नहि जेबै? गाँवके पुतहु कहूँ गाँव घूमे लए जाइ छै? आइए भौजी। आँय? सुनू ने। बोलू ने। आरो बियाहके बाद की की होइ छै? अहाँके बियाह हैत ने? हाँ। अपने सब बात बुझि जेबै। आइए, आइ अहाँके अचानक बियाह पर किया मन चलि गेल? अहिना पुछली, किछु किछु बात जानकारी रहबाक चाही ने की। नहि नहि, लागै छै आब अहाँ बियाह करै लायक भऽ गेल हन। हमरा अहाँके भैयाके बोलऽ पड़त। एहन किछु नहि छै। आँय? एहन किछु नहि छै। कहलियै कि भौजी से पूछै छी की की करऽ पड़ै छै। नहि नहि, भैयाके कहि कऽ अहाँके भैयाके नहि कहबै ई सब। कहबै अहाँके बहिन जुआन भऽ गेल, बियाह करि दियौ। भैयाके नहि कहबै। तऽ की हेतै? भैयाके कहि देम तऽ जल्दी आओर बियाह करा देत, बढ़िआँ बात ने। अहाँ तोड़ू एने, हम एने तोड़ै छी। राखू ने ये। ला। एहि खेत के कर छै भौजी? अहाँ ने चिन्हबै, हम की जाना गेलियै। एके रंग के भऽ गेल छै ने, बुझाबे नहि करै छै। ककरो रहै, तोड़ू ने। खेत जोता जे गेल छै, बोआ गेल छै, से तऽ सब एके रंग बुझाइ छै। हल हल तोड़बो करू ने, कोइ चलि अयतै, दोसरके खेत हेतै तऽ तोड़बो करू। की बनाबै साग साथे भौजी? साग बनेबै, मरझोरा बनेबै, भात बनेबै, कोबीके भुजिया बनेबै। भौजी। आँय? चाउर के रोटी आ साग कते नीक लागै छै की? हँ, ई ठीके अहाँ कहलहुँ। अहाँके भैया बड़ खाइए चाउरके रोटी आ साग। हमरा मरझोरे भात नीक लागै छै। आइ बनायब की? ठीक छै, बना देब। भौजी। हाँ। की की बनाबै ये? भाई चोरी तने क्या बेर का कहूं अहाँ के गे की की my बनाइए गे हम एते बड़ के गाइड पढ़ देलियै अहाँ हमरा जाउ। गारि नहि देम तऽ ननैद के ने लोग गारि दै छै हैं? आइये हैं? एहन गाइड पढ़तै ननद के। तऽ हम्म? कोनो सुनतै तऽ की कहतै बाप की रे। कहतै भौजाइ छियै तऽ गारि नहि देबै। कहलियै कि साग धऽ के बगिया जे बनाबै छी से बना देती। अच्छा बना देब। की अहाँके पुसौठ करब। हाय, उ तऽ बियाह के बाद होइ छै, धिया पुता जे पेट में रहल ने हँ तहन होइ छै। नहि तऽ फेरसँ हम कऽ देब अहाँके। माय दीदी के ना पठेने रहै जे? हँ तऽ वएह दीदीके पठेने रहै ने तऽ खाय लए बनेबै ने। हँ तऽ कहबै कि जे एक एक तरफ हम पकड़ब अहाँके हाथ आ भाय पकड़त अहाँके टांग, कहबै कऽ दियौ दुनू आदमी। दूर जाउ अहाँ, लेकिन बड़ा खराब खराब मजाक करै छी, हमरा ई चीज नहि ठीक लगैए। आइए। हँ तऽ ओहि सुखलहबा से काल्हि खुना कथी बतियाइ छलियै पछैतमे ये? पूछैत रहियै जे लाई मुरही केम्हर बदलाइ छै अन्न से, धान चाउर से, अथी धान से अखन लाई मुरही बदलाइ छै ने। हँ से पूछैत रहियै। तऽ तऽ छोड़ा अहाँके लाई मुरही खिबैया? छोड़ा हमरा किया खुआते, चूल्ही पर चढ़ा के आँच नहीं लगा देबै। कथी लए आँच लगबैया तऽ अहाँके? अहाँके भाय रहैत ने हँ तऽ हुनका हाथे हम खा सकैत रहलियै। सुनू ने। हँ हँ भाय से बियाह करबै? बानरे जकाँ मुँह लगे अहाँके भाय के। मे आइए हमर भाय ओते सुन्दर छै, अहाँ कहै छी बानर? हँ ये, बानरे जकाँ मुँह लगैए। देखियौ हमर भाय कते कमाइ छै, कर लिअ ने आइए। आँय कर लिअ ने। ना, अहीं कहने ली। तऽ हम तऽ अहाँ भायसँ कहलहुँ तऽ अहाँ हमरा भायसँ कऽ लिअ ना। मुँह कान चिकन रहै तऽ कहियो लीती, मुँह तऽ बनरे जकाँ लगै छै, चोर जकाँ अहाँके भाय लगैए। हे भाय चोदो। अहाँ एहन एहन गाड़ी पड़ै छी हमरा मारल दल चला के हम गरियाबऽ लागब ने। सुनू ने तऽ तऽ लोग अगल बगल के जुट जायत खेत में आ कहत कि जे बुझाइ ननद भौजाई में झगड़ा होइ छै। नहि नहि, सुनू ने, अहाँके कहै छी हमर भायके मुँह बानर सनके लागै छै। हँ अहाँके भाय केहन यऽ से कहू। हमर भाय तऽ हीरो जकाँ। आँय एगो काम करू ने। हमरा भाय जकाँ तऽ गाँव में कोनो छौड़ा नहि छै। से सुनू ने एगो हँ। एगो काम करू ने तऽ हम चलि जाइ छी हम अपना भाय लगे, अहाँ अपना भाय से बियाह कर लेब। भाय बहिन में कहीं बियाह भेली? दूर, केहन छी आइये? नहि तऽ अहाँ कहलियै ने जे अहाँके भाय बानर सनके यऽ, ओ छोड़ा हम से हम नहि बियाह करै छी तऽ अखन तऽ कहीं चिकनो लगैया अहाँके भाय। आब कई दिन पहिने जब अहाँके अथी भेल रहे, गौना भेल रहे, ओहि बेर देखले रही, बाप रे बा, गाल चोटकल के ने सुखारी लाल जकी लागे दू है। सुनू ने आइये। जेना जेना दूध कट्टू बच्चा सब ने सियान होइ छै तेहन लागे अहाँके भाय। आइये तऽ ओकरा से करबै? ककरा से? आ ओ जे अपना घरके पछुत में जे ओ कदीमा ला लिअ छोड़ा मोटका। नैरा में कोनो बियाह कलकै भक? अच्छा नैरे में करे के रहे तऽ भौजी अहाँ गै किया छोरी एलियै? गै गै के छै गै खेत में गै गै छोरी गै हमरा खेत में के छै गै गै साग के छै? अरे साग क्या तोड़े छी हमरा खेती में? तो के हैं? छै? हम चूना लाल छियै, अपना बाबू के बेटा। चूना लाल छै आ खैनी लाल छै तऽ ई हमरा की कहै छै तो? तू हमरा खेती में किया साग तोड़े छी? जो जो जो, बाप के खेत छौ, नहीं कहै नहीं छै तोड़ किछो नहीं। साग पहिले ला। साग? साग ला। रे ए सुन, साग लेबे, ए, जो सुन निकल। सुन सुन सुन, ककरो खेत में कोनो जे ढुकल रहत। साग किया छोड़ छी तू हमर? तो साग ले अपना हम अपन हमरा खेती में किया ढुकलू? तोरा बाप के खेत छियो। गै छोरी ललिया, तू किया ढुकला गै? झापू ना। हाय ये राते को छोड़ा से कथी मुंह झापैये? सुन ना। की भेलौ? ई खेत के कर छी रे? हमर है गै, हमर। ई खेत के कर छी? हमर। हां हे तोर कथी कहे तू? ई हमरा बाबू के ए, आके सुन ना रे, साउस देखा के गेल हन जे हाँ। कनिया अपन खेत छी, अहाँ साग तोड़ लिअ। बीचे बीचे हम आरी तोड़ै छलहुँ। आरी जे छलैया तकरा हमर बाबू कर के आ एकेटा कोला बना देने छी। जो हाँ। हाँ गे, हमर बाबू अपने हाथ से छिटने अखन खेसारी आ मटर आ रहरिया। रे, हमर बाबू पथिया से छिलने छी, जो ने। ए, सुन, हम जाइ छी, हम तऽ बाबू के बजेब। पथिया से जो जो एतऽ से। बाबू के बजबै ला जाइ छियै, तू मारली हम तऽ कहबो। गेले कि हम ने? जाइ छियै कहै ला, तू देखैत रहिए। बोमला फोटा चूना लाल छी खैनी लाल, जल्दी जल्दी तोड़ू आ चलू। बंगलक पोता के तऽ सिखाइए दितियै रे। अहिना अहिना करऽ के चाही। हाँ बोमला ढोंग लागे, जल्दी जल्दी तोड़ दो। तऽ चूना लाल छी आ खैनी लाल नहीं कहै छी कि दोनी ओकरा खैनी में लपेट के खियाइए। चूल्हे में चढ़ा के आँच लगा दो चुनकी वाला। हाँ भौजी, हमसब की गप करै छलियै? देखियौ ने, असलो मूड बिगाड़ि देलकै उ। ए बाजू ने, बाजू ने, उ कोनो मूड बिगड़ नहीं भेली बा। तऽ हमरा तऽ डर भऽ गेल कि के मर्दावा छी। अहाँके बियाह दऽ कहै छलहुँ कदीमा से बियाह करै लए। हाँ कदीमा से। हाँ कदीमा से नीक नीक छोरा भौजी। आबा बाबू, हमरा आबा आब अच्छा डरै छी। हमरा मारलक उ छोरी सब, एगो मोगियो चले। गे हैया देखा गे बेलटिया सब, गे निमठनिया सब। आहा, मार लिए वाला खो के बाप की रे। मारली ना एक ढेला मारली कि ना तू हाँ? कह तो बाबू की। बाप की रे खो दे ढेला से मालिकी में तू कपार फूटा छे रे टुनकी वाला। ए, हमर ठोला सन के बेटा के तू मरला एक ढेपा ए आ चार डंडा खींच देला। ए ओना नहीं करा न त छाती लफुआ के के बात करथिन। ए मुंह झाप। कठिन कठिन मुंह में लगाम बात में जे है लगाम लगा के राखू। कथी आ, लगाम लगा ककरा के कहै छौ, राखथिन? ककरा? किया लाठी दऽ ककरा? गिरमाना में हाथ धऽ के बाजा। देखा ने कना बाजे कना ना जा। केना बाजै रे? रे केना बाजै रे? ए, ए, पंचायत बैठा दे वहां पर, हम पंचायत बैठा दे। ककरा पर? ककरा पर बैठे? ककरा पर पंचायत? हाय। जेना घोड़ा चोरा के खोल के ल आयल लिए तेना। बैठा दे पंचायत वहां पर हम। ककरा पर? ककरा पर? ककरा पर? हाँ? है यहाँ मुंह पर। भर के बजे तक हाँ? हां हमरा पर हां पंचायत बैठाबो। साग यहाँ तोड़ ली है। लबर बड बाजत रहे कर। लबर लबर नाम लेबै त कोक ए! हड्डी छिटका देबो। हमरा यहाँ खो के बड़ा सामने में जे है बेटा के यहाँ मारली अखनी आके बता दे छी अखनी। ओ बाबू हमरा के मारला हो? ए, ए, सामने में तू कथी नहीं आम जाय छ रे? ए, हाथ के खा ना पीत गुस्सा में हम कुछो कह सकै छियै। आय अहाँ के होइ छै हमरा बेटा के मारे वाला? तोरा बेटा के मारलियो ना सीधा कहलियो कि जे हमर खेती हम साग तोड़ै छी। हमर खेती है? हमर हमर ए यहाँ के बाप वाला खेती है। ना ओ, तोरा बाप बाबू। वाला के बाप के नाम लेला त फटक देबौ। ए? बाप के नाम नहीं लिए। देखू। बाप के नाम लेला त भौजी पकड़। हुनका चले नहीं बंद करू। हां हाँ, नहीं तो जहिना खेसारी के साग गलै है तहिना यहाँ के खानदान गैल के जे है साग नहीं तो भऽ जायत। रे बुढ़बा बेसी बजबै बेसी बजबै त हाँ क्या नहीं बाजब हम? बेसी बजबै त बेसी बजबै त मेरे सिर में हाथ लगा के पटक देबौ। ए देखा देखा जा कर। बुढ़बा के कथी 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 देखा रे? कथी गए तोरा के? कथी देखा रे? बुढ़बा के हमरा बेटा के यहाँ ठोठी पकड़ लेबै। ना। ए तोहर ठोठी धऽ के रगड़बो ओहि दल में। भाग बुढ़बा भाग। हमरा ना साग तोड़ै छी त टुमटुमाल चलि एलन एतऽ। बाप रे हम अपने छी हार्ट ब्लड प्रेशर साग पेशेंट। उठाउ नहि जाय मुँह मुँह आ से यहाँ दुनू बेर ठोठी हमरा धऽ लेली हमरा बेटा के चेपा से मारि बैठली ठोठिए साग हमर धैली। तोड़ि लेली। ठोठिए धलियौ अखन बुढ़बा रगड़े रगड़े के बाकिए छौ। बेसी बजबै त मुँह कान कुप्पा कऽ देबौ घर चलि ई जाउ। हमर बेटा के शादी है लागल हैं आ रुपया दबदबा के लऽ रहली हन आ से बेटा के मारि के चोटा कऽ देलक। दबदबा के पाइ लऽ रहल छै तिलक दहेज त ककरो किछो कहि देबही रे? हाँ? है किया नहि कहबै हम किया नहि कहबै? दोसर के हैं? भौजी हां ई बुढ़बा एना नहीं माने वाला छै एकरा लगै छै छाती के बाती तोड़ही पड़तै। सुनू ना। हां अहाँ असगरे नहीं अहाँ भीरू आ ई कीर्तन पीछे से। कथी? बुढ़वा के धक्का मारि दे। ना देख लेलक ना। आ कथी देख लेलक? हमरो मारल। ए, ए फोड़ देबौ। हाँ, ना, फोड़िए ना। देबौ। कहाँ लगल बे? ई बुढ़वा बात कहाँ लगलौ? करैया। टांग पर मार खींच के देलक। पहिले पटकू एतऽ। मुंह पर नहीं मारलियो जे मुंह पर औठा जकाँ भऽ जैतियौ। उठ टांग अपन मारना खाओ मुंह नहीं खाली छोटा होय के मारा चाही। नहीं चोरी के ई चोरी हमरा मारने जाए तू चोर। फेर तू बजबे फेर बजबे हे। एक के दल में कोख के एक कान के गोज ओहि कान में छत से गिरा देबौ। आई किया यहाँ गुज्जी आ हमरा बेटा के गुज्जी निकाले वाली के छी? गुज्जी हम नहीं निकालबे हम से कर बतैया। आहा बेटा संभाल में जो जो बुढ़वा निकल एतऽ से जो। बात कर रही है का? बात कर रही है चलि एलन टांग उठा के टीटी जकाँ टेंगै टांग जे फेंके लागल हमरा अहाँ के बुझे के चाही कते जे है में कोदारी तामैत तामैत ढेपा फड़ैत फड़ैत खेसारी उपजेली हन आ यहाँ झीठ भऽ के आके साग उखाड़ै अच्छा छी। ठीक साग ककरो खेत में खाए वाला चीज छै लोग तोड़ लै छै नुकसान नहीं हुआ के चाही की कात में हम हमर भौजाई बस के हम तोड़े चलिया तोहर बेटा आयल गाय पढ़ते आयल हां एको चमेटा न मारलिए कोरी बाक मोन त होइया। ए देखो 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 यहाँ के बहुत बड़ा सिराजोरी भऽ रहल है हन। झूठ बताऊ त मीठा जकाँ फोड़ऽ लगबौ। चल आइ हमरा जे है जुआनी के शरीर रही त यहाँ से हम फरिया लेती बुझली कि ना बुझली? कथी हमरा चार गो कोला में जे मुरई बाव छै से उखाड़ लेती की बुढ़वा? ए बुढ़ारी के शरीर हमर फाक फाक करे है तें दुआरे यहाँ से मुंह नहीं लगबै छी हम। है सुनू ना। बेटा छोरा के मारलिए ना मुंह कान के रख। है सुनू ना। चुप रह ना। बुढ़ा के देह ने बुढ़ारी के शादी फक टूट फक जेतौ। करै छै, जुबान बड़ी तेज ज्यादा चलै फर फर छै। होतै ना त मुंह कान एकदम लाल गुलाब कर देबै। चल। देखो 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 जे कुछ भेलै हमरा यहाँ के सामने में। हां केकरो दोसरा आदमी के नहीं कहबै। तोहो नहीं कहिया हो। हमहूँ नहीं कहबै बुझली रचना रे। की तू नहीं कहिहन हमरा जे ई छौरी ठोठी धऽ लेलकै केकरो नहि कहिया लोक सब हँसतौ बुझली ठीक है हाँ तम तमाय लाल बाबू हो छाक तोड़ै छौ दाइ पहाड़ तोड़ै छी अहाँ सब तोड़ि लू साग जा ओरिया कऽ खेसारी आ रहरी रहरिया जे है तकरा बचा कऽ तोड़ू हाँ जा सरसो हो जे है मगिया सब उखाड़ि लै है बुझली तोड़ू नहीं तोड़बो हाथी के कोन मतलब है चल, अंगने में। लेकिन हे हमरे सब बात है केकरो कहबै नहीं ई बात है हम क्या कहबो आ ई सुना कने ना। हमरा बंगक पोता कहि देलक गोसा पीत में लोग मारै छै लोग के उ त बोंगंगे पता कहलो सुने ना की हम घर जाइ छियो एके साथ पर ककरो नहीं कहबो हमरा एक मोटा साग तोड़ के पठा दिहा ए छोरा तोड़ के- एकरा कहिया हुए छोरा के अच्छा ठीक है ठीक छौ? ए, एक गजना उठा साग उखाड़ि कऽ आ दू दू छौड़ी के अंगना में दऽ एहन ई के है दाइ के हम हमर भौजी भौजी हाँ ई बड़का जे अहाँके भाई है तेकर भेलै हाँ हाँ मनोरथा भैया के कतऽ वाली भेलै आ कतऽ वाली भवानीपुर वाली हाँ बढ़िया हे, कथी कहै छौ हो अहाँ मुँह पर लगाम लगाओ बेटी हमर पुतहु भौजाई- के ई किरदार नहि भेलै रे गाँवे घर के भेलियै लेकिन तऽ भेलियै ससुर ना ना हाँ ठीक छै लेकिन गोसा पीत में अपना साग के तो लोग छोड़बे नहीं कर छी तो तो गांव के ससुर छौ जा ना तो साग लेकिन पठा दिया हमरा ठीक है खैर बेटी आर ललेटी धऽ लेलकै तऽ पुतहु नहि धरतै पठावा साग कि हम घर जइयो गांव हम पठा देबऽ पठा देबऽ ठीक छौ ना तो हम चिचिया चिचिया साँझ में भर भर खोइछा मुरही लेबो आ फकैत जबो आ कहबै कि ढोरबा बुढ़बा के ठोटी में हाथ लगेली भोरबा ढोरबा के टांग धके चिरली खूब हंगामा करबो जाओ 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 चलू ने की बुढ़बा से मुँह लगबै छी चल जल्दी बुढ़बा से मुंह रे छोरा मिजाज से प्याजे जका कऽ दी जाओ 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 साग लेके आ जल्दी कथी ला हल्ला करै छी चल रे चल तू भगा देलक न हाँ तू किया भगा देलक ओकरा रे बता तू भऽ गेला हन तू हमरा 2 मिनट छोड़ि दैत हाँ। हम तऽ फरिया लैतियै ओकरा से न आइ रे बा एतऽ हमरा अपन इज्जत प्रतिष्ठा पर अथी लागल छल हम्म? ई मौगी सब जे मारि खैती लोक सब की कहतै रे ताहि दुआरे तिरका के बेला देलियै आ तू फरिया लेती ओकरा से तऽ फरिया लेतियै ने पहिले तऽ तू ही मारि खेला हन आ बादमे हमरा मारि खुएला बात अहाँ कहीं के फरिया लै है ई। आ दोसर बात जे है तोरा जखनी मारलक आ घटक वाला सुनि जैतै आदमी तऽ बियाह होइतौ टूटि जैतौ ने बियाह भला अकेला सोचै छी से नहि बुढ़ारीमे हड्डी तोड़ि देत कोर छिटका दी तऽ तू काम दीता हमरा हगैते मुतैते रे बात अहाँ कहीं के चल देखलियै संस्कार आइ बर बाबू हम्म? उचित कहैत घर झगड़ा एक तऽ ओकरा समझा कऽ पठा देलियै नहि तऽ मौगीसँ हम मारि खैती आ ई छोड़ा कहै छलै हम फरिया लेबै हम्म? एक बेरमे तऽ देखै छियै ठाक बजारि देलकै आ ढेपासँ कपार फोड़ि देलकै दोबारा जेतै तऽ बचतै ताहि दुआरे जे कहै छी अहाँ सबके कि एहन तरहक जे सिचुएशन होतै तऽ इज्जत बचेनाइ अपने हाथमे रहैए सएह हम काज केलहुँ हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।